नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल और उपस्थित छी फेरसँ नव ताजा ब्लॉगमे। एकटा ब्लॉगिंग कऽ रहल छी अखन। हम सर्किट हाउस मधुबनीके गेस्ट हाउस छै, सरकारी गेस्ट हाउस, एहि गेस्ट हाउसके बाहरमे छी और एतऽ देख सकै छी, एतऽ लिखा रहल छै स्वच्छ नगर सर्वेक्षण निगम 2023 मधुबनी। हम अहाँ सबके देखा रहल छी, अहाँ सबके उल्टा पड़ैत हैत, हम बैक कैमरासँ देखबै छी। ई देख रहल छै, आओ मिलकर हाथ बढ़ाए मधुबनी को स्वच्छ बनाए। ई ससुर के नाती सब स्वच्छ रह देते तब ना। ई भले हम लिख देबै एहि पर कि मधुबनी नगर को स्वच्छ बनाएंगे और मने मान लीजिए लिख देलिए, अहाँ सब करबै तब ना। केओ करै नहि छै, आसपास गन्दा रहै छै। मधुबनी गंदगी के मामले में बिहार सबसे आगे टॉप पर छै। अखन अहाँ और भी क्षेत्र होइ, देखै छियै देवाल पर एहन तरहके कोनो स्केच मारि कऽ सफाइके जागरूक बढ़बऽके लेल। आसपासके चुनाव, अखन चुनाव सेहो छै, मेयर चुनाव इलेक्शनवला छै आओर नगर निगमवला, ताहि दुआरे अखन स्वच्छता मिशन पर ज्यादा देल जा रहल अइ। आओर एतुका देख सकै छी, सब जगहके पेंटिंग उंटिंग कऽ रहल छै, एकटा मुहिम चला कऽ नगरके सफाइ हेतु बढ़िआँसँ। आओर अहाँ बुझिते हेबै, सुबह शाम अहाँ सबके घरे कॉलोनी मोहल्लामे अबिते रहै छै जे अथी साफ करऽवला। आओर देख सकै छियै एतऽ बहुत रास मधुबनीके सर्किट हाउसके बगलमे ई सब लिखल छै। हमरा लगैए तमाम तरहके एहन गेट उट पर ई रहतै आओर अपने सबके सेहो एम्हर आबि कऽ अगर देख सकै छी ई। आओर देख सकै छियै, सर्वेक्षण निगम 2023 मधुबनी, स्वच्छ नगर, गंदगी से बढ़े बीमारी, स्वच्छता करे तैयारी, करो तैयारी। एहि सब तरहके मुहिम लगा कऽ या एम्हर एम्हर तऽ भऽ गेलै, देख सकै छियै एम्हर भऽ गेलै आओर एम्हर हुअ जा रहल है, एम्हर हुअ जा रहल है। किछु कलाकार सब जे छै पेंटिंगसँ जुड़ल, से पेंटिंग कऽ रहल छथि। आओर आउ किछु बात हिनको सबसँ करी। अब भैया, ई जे अहाँ कऽ रहल छियै, ई कते दिन से कऽ रहल छियै? मतलब काल्हि परसू से एहिमे कऽ रहल छियै ना? ना ना ना, जैसे आजे से स्टार्ट किया है। आज से स्टार्ट केलियै, मने सरकारी मुहिम छै, सएह ने? हाँ, सरकारी में। सरकारी छै, मने अहाँके पूरा अभी मधुबनी जिलामे जे जे सरकारी मने देवाल है, सब पर लिखऽ के? सब पे करेंगे। ओ की की नारा आओर दै छियै एहिमे, लिखै छियै? ये साफ सफाई से रिलेटेड है, जैसे कि स्वच्छ सर्वेक्षण 2023 जो है ना, हाँ। काम करना है। चलू, बहुत। आओर अहाँके उम्हरो तक देबऽ के, बगलमे डीएम साहबके आवास से भऽ गेलै। आओर एतऽ देख सकै छी दर्शक लोकनि जे एतऽ खाली छै, एतऽ पेंटिंग कयल गेल छै आओर एम्हर लिखा गेल छै आओर एतऽ के बाकी छै। आओर हम चाहै छी एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि हमर मधुबनी नगर साफ रहे आओर सुरक्षित रहे आओर हमेशा आसपास सफाइ रखू, गंदगी। स्वच्छता अभियान चलि रहल छै मधुबनीमे आओर ई देख रहल छियै, पेंटर महोदय एतऽ लिख रहल छथि। एतऽसँ देखियौ, नगर निगम मधुबनी स्वच्छता सर्वेक्षण एतऽ से लिखेतै। आओर एतऽ ही नहि, पूरा एतऽ देख सकै छी, देवाल पर सेहो लिखल गेल छै। ई अहाँके सामनेमे छै आओर देख सकै छी, पूरा एकदम गांधी जी के फोटो ई सब लगेने छथि जे एकटा स्वच्छता के लऽ के एकटा अभियान जुड़ा, लोक सबमे संदेश जाय, आसपास सफाई रखैत। आओर ई पेंटर जी छथि। की नाम भेल सर अहाँके? दीपक कुमार जी। कतऽ के अहाँ छियै रहऽवला? पटना से आए हैं आप? अच्छा अच्छा, चलिए, बहुत बहुत बधाई। आप लिख रहे हैं, मैसेज कर रहे हैं, एक मैसेज जाता है पब्लिकों में, दर्शकों में, जो अच्छा है और आने वाले भविष्य को लोग अपने जीवन में आसपास सफाई रखेंगे, ये देखते हुए बहुत अच्छा लग रहा है। देख सकै छी, चारो बगल देवाल पर लागल छै और देख सकै छी एक संदेश। और रोड भी कते व्यस्त छै, आसपास के सड़क हमेशा ई जिला मुख्यालय के मुख्य सड़क मधुबनी दरभंगा सड़क छै, पटना सड़क छै, एतऽ हमेशा बिजी रहै छै, हमेशा आवागमन जे छै एहि सड़क पर हमेशा रहै छै। आओर हम बस हमर एतऽ देख रहल छी, एतऽ पेंटिंग होइ छलै, ताहि दुआरे हम एतऽ ठहरि गेलहुँ आओर किछु हिनका सबसँ बात केलहुँ। ओहिके बाद अहाँ सबके बीच वीडियो अइ। देखै छियै, पूरा देवाल पर लिखा रहल छै, आसपास सफाइ रखब, सुरक्षित रहब आओर अपने आपमे नीक बनब। सफाइ अहाँ अगल बगलके नहि, अपन मोनोके करी। आओर बस हर हर महादेव, अहाँ सबके कल्याण करता महादेव।